सर मैं कहाँ जाऊँ, मुझे कोई रास्ता नहीं दिख रहा है। ई महाशय अपना कन्या के पढ़ा लिखा का एसडीएम बनबै छथि। एसडीएम बनि गेला के बाद कन्या एकरे छोड़ि दै छनि। जी हाँ, तो ई कहानी अपने सब सोशल मीडिया पर देखने ही है, बहुत वायरल भऽ रहल है। आ ई कहानी यूपी के एसडीएम बनि गेला के बाद हिनकर कन्या जकरा छोड़ि दैया तऽ इंसाफ के लेल दर दर भटकि रहल है, हाथ में कागजात लेने या कानि कानि कऽ सकते कहि रहल है। ओना तऽ हिनका जिंदगी में तबाही परेशानी आयल है, लेकिन इनका ऊपर में नहि जानि कतेको वीडियो बनि गेल है। लगभग सब मीडिया वाला इनका ऊपर में वीडियो बनौने है। किछु लोग सांत्वना व्यक्त कर रहल है तऽ किछु लोग एकर मजाक सेहो उड़ा रहल है। तऽ किछु लोग एहनो रील वीडियो बनौने है कि मोदी जी कहने रहे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, तऽ अहाँ कनिया के किया पढ़बऽ लगली। ओहिठाम एहि कहानी के ऊपर में एकटा एहनो वीडियो बनल है जाहिमे कहल जा रहल है कि अहाँ अपना कनिया से परेशान छी आ छुटकारा पाबऽ चाहै छी तऽ आसान सन उपाय है, पढ़ा लिखा के एसडीएम बना दियौ, अपने मने वो अहाँके छोड़ि कऽ चलि जायत। संगे नहि जानि कतेक वीडियो एहन है, छोटका छोटका रील वीडियो जाहिमे एकरा दुनू के फोटो लगा कऽ या कुछ लाइन लिख कऽ बैकग्राउंड में ई गाना बजा देल। अरे बबुनी के शहर के लागल बा हवा औरी बढ़ावा। एहि प्रकार से विभिन्न प्रकार के वीडियो इनका ऊपर में बना बना कऽ चलाओल जा रहल है। एकरा दुनू के कहानी अपनहु सब जे कोनो ने कोनो माध्यम से ओना सुनि लेने हैब, आ जँ नहि सुनने हैब तऽ चलू हम संक्षेप में बता दै छी। ई शख्स जे कहि रहल है ओकर नाम है आलोक के मौर्य। आलोक मौर्य के बियाह 2010 में बनारस के नजदीक एकटा गांव में ज्योति मौर्य सब भेल रहे। के बाद ज्योति मौर्य अगाड़ी पढ़े के इच्छा व्यक्त करैया, ओकरा पढ़ाबऽ के लेल तैयार भऽ जाइया। ओना आलोक सफाई कर्मी के नौकरी करैया जाहिमे बहुत कम तनख्वाह है, लेकिन बहुत कम तनख्वाह होइतो अपना कन्या ज्योति मौर्य के प्रयागराज के एगो नीक कोचिंग में भर्ना करा दैया। एनार पढ़ाई चालू भऽ जाइ छै आ 2015 में जाकऽ ज्योति मौर्य के जुड़वा बेटी सेहो होइया। जुड़वा बेटी जे दिन होइया ओहि दिन हुनकर रिजल्ट सेहो अबैया जाहिमे कि एसडीएम के लेल ओकरा चयन कयल गेल रहैया। ई बात सुनि कऽ पूरा परिवार में खुशी के लहर दौड़ जाइया आ परिवारे ने भरि गाम लड्डू बँटैया एहि खुशी में। आ ज्योति मौर्य एसडीएम पद पर बरेली में नौकरी कर रहल छली। दोसर तरफ हुनकर पति आलोक मौर्य प्रतापगढ़ में सफाई कर्मी के नौकरी कर छल। लेकिन एकरा दुनू के जिंदगी में करवाहट शुरू भेल 2020 में। 2020 में ज्योति के मुलाकात होमगार्ड मनीष दुबे से हुई है। ओकरा संग में एकर नजदीकी बढ़ि जाइ छै, नजदीकी बढ़ैत बढ़ैत बहुत आगा तक बढ़ि जाइया। एहि बात के शक ओकरा पति आलोक के सेहो भऽ जाइया। आलोक के कहना में कए बेर हम रंगे हाथ सेहो पकड़ने छी। एहि प्रकार से एकरा दुनू के जिंदगी में एगो आफत के दिन शुरू भऽ जाइया। आ आब वर्तमान स्थिति में आलोक इंसाफ के गुहार लगा रहल है। ओकर कहना में कि जे हमर जे कम तनख्वाह के नौकरी हम करै छली ओहि सब पाइसँ अपना कनिया के पढ़ौली संगे जँ और पाइ के जरूरत होइ छल तऽ हम अपन इष्ट मित्रसँ कर्जा उठा कऽ सेहो लेने रही आ बाबूजीसँ किछु पाइ मांगि कऽ सेहो लेने रही आ सब पाइ लगा कऽ इनका पढ़ौने रही। लेकिन बात ओतबे नहि कि जे कनिया हाथसँ चलि गेल, बल्कि बात इहो अइ कि जे ओकरा जे हम रंगे हाथ पकड़ने रही आ एकर शिकायत हम कानून के सामने केने रही तऽ ओकर कहना में कि जे अहाँ अपन शिकायत वापस लिअ या एसडीएम साहेब अपन बेइज्जती होई तऽ अपना भाईसँ इनका जान से मारऽ के लेल सेहो कहि रहल है आ इनका जान से मारऽ के धमकी सेहो आबि रहल है। आब ई अपन जान के गुहार सेहो लगा रहल है, संगे अपन कमाई सेहो गेल आ नौकरी सेहो खतरा में बता रहल है। किएक तऽ ज्योति मौर्य एसडीएम पद पर छथि आ ई छोट अधिकारी तिनका और कएगो मामला में फंसाबऽ के सेहो प्रयास कऽ रहल छथि। एहि प्रकार से ई दर दर के भटकि रहल है। आब आलोक जी कतहु के नहि रहल है। आब एहि पर अपने सबके की विचार है? आइ काल्हि के कलयुगी युग में केकरो पर भरोसा केनाइ मुश्किल है। आ आब आलोक मौर्य के पास में दर दर भटकनाइ आ कन्नाइ के सिवा कुछ नहीं रहि गेल छनि। किएक तऽ अहाँ जनै छी कि महिला के लेल महिला आयोग या बहुत प्रकार के सरकार के कानून बनल है, लेकिन पुरुष के लेल एहि प्रकार के कोनो कानून नहीं बनल है आ कोनो सहायता हमरा जनैत नहीं मिलत। लेकिन अहाँ के की विचार है से कमेंट कऽ के बतायब। हम आर के कुशवाहा एहि वीडियो के अति समाप्त कर रहल छी।